रौद में लोग जेतै केना के से कहिता। चल न, कते रौद छै, आब तऽ गोसाइ डूमल। हाँ, गोसाइ डूबल जाइ छै। तोरा रौद लागै छौ, तू अपना नुआ ओढ़ने छै, हम कुछ ओढ़ने छी माथा पर। मार दे। हाँ, बात करै। तोरा रौद लगै छौ, आब दिन छै के तखन छता लेने छै। चल चल चल। गे पंचोभी। कथी? कथी के तरकारी लेबो? कोन तरकारी लेब, खेबही तू? रौबा, ओहो सब हमरे पूछे के हौ कि जाके तू अपने लेबे? आँय, हर बात तो जरूरी नहीं है हमरे से पूछबे। आँय, कुछ दिमाग तू लगा जो कोन तरकारी लेबो। आँय, झिंगा लेबे, करेला लेबे, झिंगनी लेबे, सजमनि लेबे, झिंगा लेबे, की लेबे से तू लऽ के आ, आ हम ओहिठिना ठड़ा छी रौद में। ता हमरा पसंद से तऽ नहिए हेतै। आब तू खाइ छी, तू शौकीनदार खेनाइ छी तऽ नहीं तू ने कहबी। नहीं तऽ हम बड शौकीनदार छी, तऽ हमरा चल ना मासु कीन देना मुर्गा के। देखी कते कीन देबी? पिजा के देखी लगे राखना छै दांत के। हाँ। मांस पर कते सुरता छै। माय गई, कीन देना गई। नहि लेबै मांस तोस। एक एक वाला लेने गई। अधो पौआ न लेबै। तो जो नहीं लेबी तो मर गो, जो जा के जो। तरकारी और लेबै, सब्जी लेबै, कए दिन से आ नहि। हम कहे देली ओ बुढ़िया, आ जदी जे टमाटर तू नहीं ले ले तो हम नहीं खेबो, आ लाग दिमाग के जाके ढोर देबो। हां। अच्छा। बुझली? जाइ हम ले लेबै एक जला किलो। का? कोबी ले लेबो आ टमाटर ले लेबो, तब हेतो ने पसंद के तरकारी। वहे ना ना आ कथी आलू के लत, आलू के लत हमर बाप। हैं? तऽ ले आलू ले लेबो। आलू ला का जो हमरा आलू बगैर भात नहीं धसे है, नहीं रुच जागे है। केना के ई रहतै? कतौ एहन शौकीन खेनहार। माय गे। पसेरी दर गे माय। भात खा जे। माय। तरकारी के जे हेतै। माय, तोरा तो हम ना बिलटा के छोड़ देबो, खा बिलटा। देली की तरकारियो खाली देह सुखि गेलै हमर। माय कोई खा लै छै। काल्हि के बाद जेबै ने, हम कहलियै तऽ हमरा 100 रुपया दऽ दिअ, हम केक खेबो, केक के चॉकलेटी केक। माय बाप के किछो है, बेटी के मलार देखी कतेटा छै भारी। जा, नहि दिअ, जो जो जो। ले ले ले, जे चलि आयल। जो एकटा केक कहलियै खेबै तऽ बुढ़िया के तऽ फाटऽ लगलै आँखि। अपना खाइ से नहि गई झिंगा, आ जे मोस नहि लऽ के एतै तऽ मुँह थुरि देबै बुढ़िया। दोकान वाला हौ, हम महाजन तो कमाजन के। की भेल रे? सुना ना। है, कथी ला ठोकै छी ओकरा? रौबा। दिमाग खराब। ठोकै वाला चीज के ठोकू नहि तऽ कथी पीपी जकाँ बाजो, पू पू बाजो। माथा भए गेली। एकरा कथी ला ठोकै छी? आना सुना न हौ। ओकरा मना नहि धकियाबी से कहि दै छौ। चुपचाप खड़ा रह। कथी कहै छी? आयो, कथी हम अथी छियै, औसरा सिंह छियै जे हम ठेल देब तऽ अहाँ ओना ठेला जेतै? बड़ा जोका जाइ छी गाँछ मारै ले एहि दोकानमे। हँ। आना सुनू ने, कहै छी। कथी कहै छी? कहलू कि खम तजगर मजगर मीठा चटगर एकटा खूब बढ़िया से पान लगाओ, मीठा पान, बुझलियै? बाप रे बाप रे, कनि अपनो कमतीमे ख्याल कर। एक रति के छौड़ी, बीत भरि के छौड़ी छी आ पान खाय लए पड़ि गेल छी। हम हमरे लगै छै अहाँके पान। जे हे कहै छियै सिर्फ ओतने करू, बुझलियै? आ पान लगा के फटाक से ए? लाउ, हम मुंह में के देबै। हँ। बे- आ हमर कलेजा ठंडा तोय। बेसी फटर फटर नहि कर, सोहो हम कहि दै छियौ। हम पान तान नहि लगबै छियै। एक रति के छौड़ी के पान दै छियै, लोक की कहतौ गे? ए, एक रत्ती केना का जटी छी गे? लोक की कहतौ? शरम नहि होइ छौ ओकर? अथी छौड़ी भए के पान केना पुरै छी? यौ, अहाँ सुनू ने राजा। आ जो एहिठाम से, दोकान से। राजा या प्रजा अहाँ नहि पान देबै कि अहाँ हमर रूप देखबै, भद्र काली महाकाली कहै? कहै छौ तऽ फटर फटर करै छी, फटर फटर करै छी गे। दुकानदार छी कि कथी छी से? आँय, रह, पान पान लगा के दै। लगा, पान ला। अस्थिर रह, मन अस्थिर कए के रह। पाने दै छियौ तोरा तऽ अस्थिर से। हाँ, मीठा पान लगा। मीठा नहि देबो तऽ तोरा कथी देबो? मांगबी मीठा, तोरा देबो कथी तीता? आ जदि मीठा पान नहीं भेलो छेड़ा तो तोर हम छोड़बो नहीं। हाँ। तू पान खेबी तऽ की याद करबी? रामखेलना हाथ से पान खेलिए। तू पलट पलट ससुरो चलि जेबही ने, दूटा चारिटा धियो पुतो हेतौ, तबो हमरे दोकान पे अभी तू पान खाइ। ऊ तऽ है, वही तऽ हमहूँ कहै छी, अहाँ एते सुन्दरे छी कि जे हम ससुरा से घुरि घुरि के आबि अहाँके दोकान पे पान खाइ लए, लिअ। बुझलियै? मैम साहब, भैया लिए, मैडम। लगा देलियै या? फर्स्ट क्लास पान लगलियै, खेबै तऽ याद झुमि जेबै पानमे, मीठा पान छै। आइयो पानो कुछ हे, 12 मसाला 13 नारियल नारियल। 12 मसाला 13 स्वाद छै ये पान। आइयो इलायचियो दे है। हमरा ये खरुड़िया चौक पर ये पान से बढ़ के कोनो दुकानदार पान नहीं लगा सकै छै, से बुझै छियै? खा लू हम पान? खाउ ने, बेधड़क खा लिअ। अहूँ खेबै बाबू? नहीं नहीं नहीं, हम नहीं खाइ छियै खेबै? पान। पान जे बेचै छै ने। एकटा बात कहू राजा? कहू। अहाँके हे तऽ राजा नहि कहू हमरा चौक चौराहा पर, बाते ने बुझै छी यहाँ। बॉयफ्रेंड। है, उ सब कुछो नहि, सैंपल मात्र दुकानदार रहत। बॉयफ्रेंड बनेने छी, अहाँके कहले बनबै ना, मजाक कऽ लेलियै। हाँ, मजाक तऽ यहाँ खूब बढ़िया जगह करै छी, खाउ। आब ने तोरा नाना गाम के पेड़ा देखा देतौ, तू खाही ने कनिया, कनियो भीतर जा दे तोरा। लगैया ने सुअदगर? बीच बीच के खाइ छियै। सुपारी नहि नीक लगै छै। नारियर देने छियै, इलायची छै, से सब खाउ ने, ई सब खाउ ने। आ खा लू। नहि, हम नहि खायब। खा लू। नहि नहि नहि, हम नहि खाइ, हमरा हम खा नहि लू। खाइ छी। खा लिअ, खा लिअ। नहि खा। हँ। लेकिन बात मानऽ पड़तै। ई पान खेने रहियै कतौ? अहाँ पान बहुत मस्त बनाबै छी। मस्त बनेबे कर छै, कुरुड़िया चौक कन जहिना अहाँके नामी पान छै। जहिना अहाँके मोछ यऽ नामी, तहिना पान यऽ नामी। ताहिमे तऽ हे हमरो घरवाली कहैत रहै छै, यहाँके मोछे पर हम फिदा छी। हँ। ठीक छै, जाइ छी। पैसा नहि देबा? पैसा लेब बाबू। हाँ, पैसा दए ने दिअ, जाउ ने। हमरो सबके नहि बुझै छियै, बहुत नीचामे दोकान छै, कनि ऊपर उठबै लए चाहै छी। ओ। 25 टका लागत मात्र, बेसी नहि। ठीक है, ठुकर के आबै छी तऽ दै छी, ठुकर के आबै। हँ हँ, नहि लेर छुपि जेतै एहिठिना, अलगमे जाउ, अलगमे। छी एहिमे फेंक दू। नहि नहि नहि, एकरा राखि लै छियै। जाउ जाउ जाउ। हँ हँ, बुझि गेलियै, इशारो सब बुझै छियै हम। यहाँ जाउ, ओकरा कनि थुकरि के यऽ। अहाँ एना कथी लए ढाई मारै छी? जानबो ना। हाँ। पान खेतै, बाप रे बाप, कहै छै कि लिखसन चढ़ी छै आ पान खेतै। बारे मन कते बढ़ल छै आइए दिन से। गे फुलचोरी गे, गौ बाबू फुलचोरी गे, देखी तरकारी लाबऽ गेलियै, तरकारी लए कऽ राखि देलियै, छौड़ी केना भए गेलै, की भए गेलौ गे? ए गे गे, उठना गे, हमरा बुद्धि उठबो करतै एहन लोग। ए गे दैया, उठना गे, उठना गे, चल न गे। के छियै मैया गे? आँय? के छियै? गौ हमर बेटी छियै गौ। की भेलो? केहन गेलै, की भेलै? हम गेलियै तरकारी लाबऽ तऽ भैया खसि पड़लै। मिर्गी तुर्गी उठै छलो पहिले से? कहियो ने किछो होइ छै गो बाबू, कहियो ने किछो भेल छै गो। महा फोन कर छलो, लटपटा के खसि पड़लो, कुछो भए ने गेलो गे? गो बाप, हमरा की उठा तोरा समरतो गे, जे सीबी लाबऽ पड़तौ उठबै ले। गो बाबू। जोर लगा, जोर लगा। के छौड़ी ननकी तोहर भए दै छौ धमकी, तोरा से शादी नहि करबो हम। ये हम कि बाप रे, छौड़ी के मन रहे जोरे तोरी। छौड़ी के मन के जे काल्हि खेबै से अखनी खेबै, अखनी खेबै तुरंत खेबै, तेहने मन, तेहने दए देलियै पान। जेहने देवता तेहने पूजा। जाइत रह पान, हमर टके नहि गेलै 15-20 टका, नहि कोनो बात छै। जिंदगीमे कहियो ने पान खेबै। अरे रे राम कलम छियै रे, रे पान वाला छौड़ा। हँ, कथी? रे करोड़ के एना पान किया बेचै छी? कथी बेचै छी? ए एकटा छौड़ी आबि कऽ पान खेलको है। छोड़ी मौगी नहि खाइ छै हमरा दोकानमे पान। बोलो सब जएह मानै छौ सएह बजै छै। अखनी चारि गोरा देखलको जे पान खेलको है। कोन चारि छौड़ी गो? हे ओ तऽ बेहोश भए कऽ गिर पड़ल छै, चल देखिए। हमरा दोकानमे नहि केना हेतौ पान खाइ देतौ कतौ या नाम है लोक के। एहिठिना आओर कोन पान दोकान छै? नामी तोर रम खेलने तोरा भेटै छौ नजर। के छियै दुनिया मे एहन? ए, हेतै मने साइड ताइड मे हेतै ओ दोकान। बात आब ओ बुझै छी। हेतै मे तोरा खचौ तऽ तू बात के बुझै छी केना? अरे खब बुझै छियै, हमरा गाम समाज मे लड़की आ जर जनी जात तऽ पान नहि खाइ तऽ छै। हम की करै छियै लड़की आ जरे जन जात के खिबै मे लड़ै छियै करोड़ पान? के नीक नीक लड़की के देख के की कहाँ पान मे के धा दै जा छी। मन पुरै छौ सएह बजैत चल ने रहै। देखियै ओकर क्षतिपूर्ति की कथी लए जेबै हम देखै लए? तोरा धक्का नहि दै छौ, कहै छौ हमरा कथी लए ने। देखै? हे तै मे बोलो साहब। अरे माथा चल ने। कहै छियौ तऽ बात केना? कहै छियौ देखै छी सटका बदलै नहि गेलियै। कहै छियौ, नहि नहि जेबै तऽ रह ने, जाइ छी दोकानो बंद करबै तब ने। ना हमर दोकान तब आदमी मरि नहि जेतै। नहि हम जेबै। कहै छियौ जे ए बे बेसी हमरा जाय पड़तौ तऽ जा ने पड़तौ। जाइ छियै, रह ने। कोइ देना हो। बाप रे बाप, लहा देलियै एहन का कपड़ा तपड़ा सब चेंज करि देलियै, मुँह कान, आ फेर कहै छै धोइ दे। दैया गे, नीकसँ मन आँखि मुँह ताकी नहि आब गे। ओ परेशान भए गेलियै, ओते दूरसँ टाँगि कऽ लाबलियै घिसिया तिरिया कऽ। की भए जाइ छै, की भए जाइ छै? चल माने चल ऊपर चल तऽ मन नीक लगै छौ ने? हलुक लहा देलियौ, ओहि खातिर मुँह कान धोइ देलियौ, कपड़ा चेंज करि देलियौ। हैं, आ तैयो तू ओना करै छी? फ्रेश रह ने गे। बाबू सब गे करगर नहि भेली दिया? ठीक छै, ठीक छै माँ। मन नीक लगै छौ? हँ। गौ बाबू, गौ बाबू, ले चिकनकामे बैठ सब ओतऽ जाकऽ। गौ गौ, जीमे भरोस नहि रहै गौ जीते गौ, तेहन समस्या भए नहि, गेल रहै, जीते तेहन नहि। समस्या हट भए जाउ, गेल ना। रहै। ले बैठ तैठ ना, बैठ गौ। गो बाबू गो, हम कहिए हमर बेटी के की हेतै आ नहि हेतै गो। दावा तरकारी लए के लेता तऽ ओंघरि के खसि पड़लै। तोरा की भेल रहौ? की खेलही पीलही कि कोइ किछो कए देलकौ? हैं ढैन जोगिन देखनु के लोग छै। गई माय, हम कुछो नहीं खेलियो, बुझलिए? हाँ। ओ ना ओ तो दोकान वाला छौड़ा एकटा पान कहलियै हम लगा दैला, तऽ पान लगा देलकै, उहे खा लेली तऽ ओना भऽ गेलियै। गौ बाबू गे, गे छौड़ी कहूँ पान खेलकै गे? आइ गे माय, छौड़ी किया नहीं खा सके है गई? छौड़ा खा सके है तऽ छौड़ी कैले नहीं खा सके है? खा सके है। छौड़ा बिल्कुल। तऽ पचा लै छै निशा के, लेकिन छौड़ी पचबा सकता है कोनो चीज के? भाई तू माय नहीं समझै छै कि छौड़ियो लोग खाय है मीठा पान, तऽ मीठा पान खेली तऽ केना के भऽ गेलै गई? तो मीठा पान खेतही तऽ ओना हेतियै? हैं मौस नहीं खियली तो तऽ मांस भऽ की गेलै। खियेबै गे? हैं ओ छौड़ा ना लगे, ओ छौड़ा हमरा कुछो कह देलको। ओ छौड़ा पान में, ओ छौड़ा से पान मांगे थे, छौड़ा पान नहीं दिख रहे है। पान केना गै? जर जनी जाइत लग ने बीड़ी पिए छै, ने खैनी, ने सुपारी, नशा बात चीज नहि करै छै। आ तब ई छौड़ा की केलकै? तोरा पान में किछो लगा के दए देलकै। आई गई, आई गई माय, कैले नहीं खेबै? जकर बेटी हरेलियै से ने खान की की के ओ छौड़ा के की, ओहि छौड़े के काम छियै। और ना तऽ जाके जानै कह दे रहबी। छौड़ा के, हमरा कैले कहै छै? छौड़ा सतिया नाश कए देलकै, सतिया नाश कए देलकै छौड़ा। इएह छौड़ा ने केलकै हँ। ए चुप भऽ, ठीक भेल हँ? बुझी तऽ हम की केलियै? रे छौड़ा रे, छौड़ा रे, तोरा पान में कथी लगा के देने छली रे? की देने छली? फूटा सब बाजी। भऽ जाइ छै, हम बियाह ऐ, की देने ले, पान? कर दे पड़ी कहाँ दे। कुछो देने रही? हमर बेटी मरि जेती अखनी तऽ दथी जन्मे के तू आनि कऽ। तोहर बेटी छियौ। छौड़ा तू जनमा दिए हमरा। अगर एना तू देखी कते बेवकूफ बनबै छी ने बनेतौ हमरा ना। तों तामा चढ़ल छौ ने ले कह तऽ अपना गाम समाज में छौड़ी सब मौगी सब कतौ देखली पान खाए? काहे नहीं खाए रे छौड़ा? खेबे खाए। नहीं, नहीं, सुन न, पहले कहै छियौ एकरा कते चेतेलियै गे पान नहि कऽ दिया, एक रति के छौड़ी छै आ पान खाइ छै, कुछो भए जेतौ, तते लुलुआबऽ लगलो हमरा, कते ए, तऽ उल्लू तोरो बनबऽ गलती लगलै। नहि छ। हाँ? हैं? एतनी एतनी धिया पुता के पान बीड़ी सिगरेट तब कुछो नहि देने रहियै पान में, मात्र कनि जर्दा डाल गेलियै, हल्का नशा हेतै ने, आइ दिन से नहि खेतै पान, ताहि दुआरे। बाबा! आ तोरा आरके हमरे दोख दै छी? माय गई, बेटी के जर्दा। सुधारबी कि हमरा बियाह? ए छौड़ा, तू जर्दा तोरा हम एक कन चल चार देला? दाँत के लगा देबो हम जर्दा मीठा पान। पान कने चले तोरा की जर्दा वाला पान तोरे कन टा दियो? एहन सहनता छौ आ शौक छौ गे। अरे छौड़ा, हम तोरा हाँ? पैसा कने छिको, झुटका कने छु, पैसा से मतलब राख, बुझ गेली ना? देखी गे, कल छ की? तोहर बेटी की आब गे? से कह। गै दैया, नीके कहै छौ ना, तू कथी ले खेलही गे निशा? हमरा पैसा से मतलब छै। ए, देखी छौड़ा पहिले की के बजै एखन छौ। पान के दोकान बंद करा के दोकान लाबू। खुगले छै, हम जाइ छियै दोकान को, कोई चौक चौराहा पर बुझै देख हाँ, हे कनिया गे दे, तोरो समझाबै छी। देबो कान के जड़ में, काने बहिर भए हे रे, गेलौ। सुन ने, कहै नीके कहै छौ। हां। तोरा कखन काँच कुमार छी, छोट धिया पुता छी, ई छौड़ा लफुआ छौड़ा जकाँ तोरा और के कपड़ा पिन्ह लगली दोसर नंबर पर। मर्द आदमी, रे मर्द आदमी। जे भी चलि जेबै। ए छौड़ा, तोहर बाप है तो मर्दान भी, तोहर कुल खून है तो मर्दान मा मर्दान भी, बुझले? तऽ सुन हे। ए, ओहने शर्टिंग शूटिंग छै, छोड़ा छोड़ी के शर्टिंग शूटिंग में हाथ। अरे जे भी तोरा तू बाप पियबे। छेबे ना केला, कोन फोटा के सुन। पीने तो हमरा ए, कहा सुन तो ना। हम पीनबै नहीं। ना ना, टीन छै छौड़ी। ताहि दुआरे तऽ एना होइ छै। हम कहैके मतलब जे कन्हा डर तामस, धिया पुता छियै, पान बीड़ी एखनिये से खेतै तऽ ई सब की रहतै? है बेमारी होइ छै 10टा। बुझना रहियै हम जे पान खेलकै। लए अखन जा। बुझै छी। चुपचाप लए जा घरमे आइ अपन। दिन से एहन हाँ। काम करभी तऽ हमरा सनक कोइ नहि हेतौ तोरा। फेर खेबही पान? खेबै नहीं, नहीं खेबै। हँ, कुछो नहि खाइ के छै। नशा वाला धिया- चीज किछो ने तू खेबही। नहि खेतै, जा, आब कहि देलियै ने हम। कोरी फूटो बाजार खसुआ हमरा अपन पान खेत में गलती डाला तऽ देली। ओकरो छै जे धिया पुता छलै तऽ मिठा लगा लगा कऽ कऽ दैतियै। देतियै आ गलती तऽ एकरो छै ओहिसँ दुनू। आ दादा, छोड़ दह समस्त बात। हमरा आ गए, हमर जो है। गलती है जे हम गेलियै पान चाटै लए ता। जो अंगना जो, चल जात रह। नमस्कार दर्शक महानुभाव, हम राम खेलान। नमस्ते, हम फुलचोबी। नमस्ते, हम दसों। नमस्कार, हम रामचंद्र। जे दर्शक महानुभाव हमर चैनल के सब्सक्राइब नहीं केने छियै, प्रणाम करै छी। अपने सब यदि चाहै छियै जे नया नया राम खेलन के मैथिली कॉमेडी देखै ले मिले तऽ चैनल के सर्वप्रथम सब्सक्राइब कए दियौ, लाइक कए दियौ, कमेंट लिख दियौ और जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबैयै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबा दी।